आदरणीय दर्शक बिंद, ई जे देख रहल छी से एहि गामक जे गाँवमे अथी बिहाड़ि अयलासँ एते विनाश भेल छै ताहि गामके दृश्य अखन अपने सब देख सकै छी जे मात्र गामे नहि खेत खलिहान सेहो देखै छी। गहूँम सब जे छै खेत सबमे से जहिना के तहिना अपनेके गहूँमवला खेत सब सेहो तऽ पूरे सुति रहल छै, गहूँम सब नाश भऽ गेलै खेतेमे। तकर बादमे गाछी वृक्षी मोटसँ मोट गाछी सब सेहो टूटि गेल छै, जेना होइ छै मचोड़ि देने होइ ताहि किसिमसँ गाछी सब। तहिना आगाँ जे देख सकै छी ओतऽ अपने सब से घरके आगाँमे जे गाछी सब छै से सब सेहो टूटिकऽ आ तकर बादमे घर सब पक्काके घर सब सेहो देख सकै छी अपने सब, पक्काके घर सब सेहो केना ढहि गेल छै, सीधे एके बेर टूटि टाटि कऽ उड़िया गेल छै। बाहरमे पेटी सब धयल देखै छी, आदमीके घरमे जगह टूटि गेलै, सब चीज टूटि टाटि गेलै तऽ घरक सामान सेहो आदमी सब बाहरमे धरऽ पर बाध्य भऽ गेल छै। सहयोग करऽ लेल आयल रहल भेट आयल आदमी सबके भीड़ अछि जे ई आइ लगातार 5 दिनसँ जारी छै। तहिना टेंट सब अपने सबके नजर अबैत हैत, जाहि टेंट सबमे आदमी सबके घर टूटि गेलै तऽ आदमी सब खेतमे टेंट लगा कऽ रहि रहल छै। करोड़ों खरबो सीमा नहि छै जे कतेकके नुकसान भेल छै आ कते आदमीके जान गेल छै। ताहि सबके जे छै से ओतेक कम समयमे एते चीज भेनाइ जे छै बहुत बड़का आफत जे छै लबै छै, से आफत एहिठमन आबि गेल रहै। प्रदेश नंबर 2 के 12 परसा जिला जे छै से अखन बहुत एगो कष्टसँ गुजरि रहल छै। ई जे घर देख रहल छी अपने सब से पक्काके घर देखियौ केना ढहि कऽ टूटि कऽ खसि पड़ल छै। आदमी सब बाध्य छै जे वास्तवमे कतऽ रहतै, रहबो करतै तऽ खाना बनाबऽ लए कतऽ बनेतै, कतऽ खेतै, पीबऽवला पानिके सेहो धरि व्यवस्था एतऽ बढ़िआँ तरीकासँ नजर नहि आबि रहल छै, नहि पानि भेट रहल छै। सड़क पका ई तार सब जे देखै छियै से पोल तोल सब उड़िया कऽ तार जे देखै छी अपने सब ई बिजलीके तार देखियौ सड़के पर अपनेके ओछायल नजर आयत एहि गाँवमे। दर्शक बिंदी जे देखै छी से घर आदमीके कोन तरहे टूटि फूटि कऽ जे छै से ध्वस्त भऽ गेल छै। पक्का होइ चाहे खपड़ाके घर होइ चाहे कोनो तरहक घर होइ, जे एल्बेस्टरवला घर होइ, सब किसिमके घरके जे छै से आंधी एगो मतलब नाश कऽ देने छै, तहस नहस कऽ देने छै। आदमीके सड़क पर आबऽ लेल आदमी बाध्य भऽ गेल छै, सड़क पर सुतनाइ खेनाइ आ जिन्दगी जे छै से प्रकृति जे छै से कते पावरफुल छै ताहिके एगो बीच बीचमे उदाहरण जे छै से आदमीके भेटैत रहै छै। ई जे देखै छी वही पुरनिया गामक जे छै से एगो दोकान छल, लेकिन दोकान पर ई पोल टूटि कऽ दोकाने पर खसलै आ दोकानके छत सेहो उड़ि गेल छै। ई एकर पाया चौपाया सब जे होइ छै घरके रोकऽ लए से सब सेहो दरक्का लागि कऽ टूटि कऽ खसि पड़ल छै। ई पोल तऽ 2 टुकड़ी भऽ कऽ अपनेके देखै छी केना बीचो बीच खसल छै दोकानके ऊपर, तऽ एहि किसिमसँ विनाश भेल छै। तहिना आसपासके घर सबमे सेहो देखियौ जे वही किसिमसँ छै, घर सब आसपासके घर सब सेहो ओहिके चपेटमे एहि अन्हर बिहाड़िके चपेटमे आबिकऽ ओ घर सब सेहो ध्वस्त भऽ गेल छै। आदरणीय दर्शक मित्र, तऽ ई देखली जे पुरनिया गाँवमे कोन तरहे आदमी कोन कोन दर्दसँ गुजरि रहल छै, वास्तवमे कोन कोन अवस्थासँ हुनका सबके गुजरऽ पड़ि रहल छै। नहि रहल घर रहि गेलै आ कतऽ जेथिन, परिवारके आदमी से एक तरफ मरि गेलै, नहि रहल घर रहलै, नहि खाय पीबऽके व्यवस्था धरि आ पीबऽके पानि धरि, बच्चाके दूध पियाबऽ धरि आदमीके समस्या पड़ि रहल छै अखन। तऽ एहन अवस्थासँ आदमी गुजरि रहल छै। एहि घरके अवस्था सब सेहो देखली केहन तितिर बितिर भऽ गेल छै, जिनकर पक्काके घर छै से सेहो अपनेके टूटि गेल छै। एतबी कहैत कैमरा पर्सन विकास कापरके संग हम राजेश झा राज, अपन टीवी।